कहलहुँ अहाँके कि काम काज सारे अंगना घर के करे के है। अगर मतार के फोटो घर में रहे ला चाहे छियै ना तो पूरे काम करऽ पड़त। ओना लऽ जाय मतार के फोटो माला सजा के जे टंगने छियै ना तो कचरा में जाके फेंक देब अभिये हम। चलू उठू, बर्तन माजू। ई आबि के चुपचाप पर रहै है, हम तऽ ओहर तकै छियै पहर तकै छियै, ई माछी घिन घिन बर्तन में करे है। ग पढ़ै लिखने आके नहि है ने, अथी पढ़नाइ लिखनाइ में अथी कर अथी करै छियै तऽ नहि किया। है आई लोहिया जे छोड़ के तू लोहिया है तोर मरला बा म्याम में मजरा तू लोहिया ग। एकटा बर्तन छोड़े एकटा बर्तन मजा बढ़िया समझ के धो के चिकन से घर में लाके चाय बनबिया। पसीना चलि रहल है मोर। हाँ सब ठीक छै। लिहेलू मारि देली। बर्तन में राखि दियौ के जाओ मारि देलियै तऽ। अगर ओनाहिते जे अहाँ काम करैत रहबै तब तऽ अहाँ सलामत रहबै, नहि तऽ बुझिते छियै हम की करे वाला छी। आ बाप के नहि कहबै कि हम बर्तन और मजलियै ग। ठीक छै, पूरा बर्तन तऽ माजि लेलियै, अब जाओ कनी झाड़ू लगा लब जाओ, जे बहुते कचरा लगलै, जाओ बाहर लग जाओ जल्दी, अब बाहर के टाइम नहीं लगा देबै जे और ही बा कहीं के नहीं तन आगे आगे देखी न होइ छौ की। जब तक एकर बाप नहीं अबै है तब तक हम जम्मे काम करा लै छियै, आ तब एते तऽ कहबै जम्मे काम हम केलियै, आराम के आराम आ काम के नाम हमर। देखै छियै कथी करे। कते नीक लगैत रहै मुँगा लड़ू। आब औते नहि सब दिन के बेटा के चाय बना कऽ तले हम लड़ू खाइ छियै। निकल जे मारि देली। है तऽ अहाँ हमरा देहे पर बढ़नी मारि अबै मारै लए कि बढ़नी रखबै घर में? काम करै छी न तऽ कहलहुँ चिकन से काम करू, अहाँ एक अथी काम करबाबि कऽ देहे पर बढ़नी पटकि देबै तऽ ओ काम काम हमरा नहि चाही ओहन काम। बढ़नी तऽ रखली तऽ अहाँके थोड़ी मारली। मारे के बात तू लेली हमरा ल धोखो से जे कहियो बढ़नी लागि जेतौ ने तऽ सौतिन के बेटा मोर लहवा मतारी याद दिला देबौ। अगर हमरा जे मारली ग तऽ जुमान बर चले छोड़ि दै छी तऽ ले बढ़नी उठा ओनी राख। राखि देली। राखि देली तऽ हमर मुँह कथी तकै छी कि चाय बना कऽ लबे ग? ठाढ़ भऽ कऽ मुँह तकऽ लगे है। बढ़िया से बनेलही ने? हाँ। चीनी कम देली ने? ठीक छै, रह दही। चाय और तऽ बनाइए देली, आब पढ़ लू हम। एक मिनट, ये 5 बजे वाला है, बाप के टाइम तो आवे वाला भैया गेलो। पढ़े ला बैस रह, यहाँ बाने तो पढ़ो ले, पढ़े ला बैस रह जल्दी, अबिते हेतै आब। आ बाप एतौ तऽ पूछतो कोनो बात तऽ कहि हम कुछो नहि केलियै ग, हम तब से पढ़िते छियै पप्पा। ई नहि कि हम झाड़ू लगेलियै, बर्तन मजलियै, चाय बनेलियै, से सब जे कहली ने तऽ सीधे कान पकड़ के ऐंठ लेबो। ई सब कभियो नहि कहै के छलै, ठीक है? हाँ ठीक है, राखि दै छियै फोन कर, माथा बड़ दुखाय है। ठीक है, करबो काल्हिखिना। 6 बजि गेलै, अभी तक नहि एलै। आइ बुझै छियै, आइ फेर ओवर टाइम काम करतै, आइ अभी नहि एतै। कतऽ गेलही राय? कनि अतिया तऽ माथा दुखाय है। हँ, अबै छी। कते लेट लगैत रहे। कनि कनि माथा दबा तऽ, माथा बड़ दुखाय, मालिश कर तऽ माथामे। अभी आबैके टाइम छै एकरा। बढ़िआँ से दबा, बढ़िआँ से। माथा दर्द करै छै, बाप रे बाप। जे दबा नहि यार, मेरे माथा बड़ दर्द दुखा दबा। बढ़िआँ से दबा, बड़ दर्द करै छै। छोड़ ने बौआ। कथी करै छियै? देखियौ ने, एकरा कहै छी कि छोड़ू बौआ, छोड़ू बौआ, तऽ कहै, लऽ ने मम्मी, माथा दबा दै छी, माथामे दर्द होइत हैत। कतनो कहै छै छोड़ि दिअ तऽ ई मानबे नहि करै है। अच्छा छोड़ू। अच्छा चलि एलियै। आ बड़ लेट भऽ गेल, देखो 7 बजि गेलै घर। जो नहि बजे पाइ दैमे कनि टाइम लगा दै छै ने। ए आउ बौआ, आउ। बाप रे बाप। कहलियै की, हाँ। हाथ पैर अहाँ धो लिअ, ताले हम चाय बना दै छी। अच्छा ठीक है, तऽ जाइ छी हाथ पैर धो लै छी चाय। हमरो मन थकल है तऽ मन है चाय, कखनो से मन है कि पियब, तऽ कहलियै दै छल बना कऽ, हम कहलियै नहि नहि, आओर लेट भऽ जाय, हम घरे पर पी लेब। अच्छा जा, हाथ पैर धो लिअ, हम चाय बना दै छी। ठीक ठीक, अबै छी तऽ चाय। बाप रे बाप, बार बार बचली। आइ तऽ हम देख जेलै ते मुनसा, तकरा शक भऽ जेतै कि हमरा पीठ पीछे हमरा बेटासँ ई सब करबैया। अहूँके कहि दै छी, एकोटा बात बापके नहि कहबै, ठीक है? पूछत ने, कहबै मम्मीके एहने हम मस्ती करै छलियै गे, माथा दबै छलियै। किया हम ताले चाय बना दै छियै। हमरा लगे है कि मुगी से कुछ ठीक करबाबे। भरा दिन हम खटै छी आ ई अपना माथा दौखाय छोड़ा के हमरा पढ़बै नहि, काम धाम। हमरा लगे कुछ शक है मुगी पर, लेकिन हमरा देखऽ पड़तै। आइ तऽ हम देख लेली कि माथा देबै। बौआ, हम जाइ तोरा से काम धंधा कोनो करबेबै, आखिर तोरा मान दान करे हो कि सच बात ना खिबै पीबै हो सही से मम्मी? हाँ। तोरा कोनो तरह के दिक्कत करो हमरा बता। मम्मी जहाँ तोरा प्रेम करे हो कि नहीं करे सेहो हमरा बता। आँय, कोनो तरह के दिक्कत हो कह ना हमरा। अरे हम ओकरा नहीं रखबै, भगा देबै। बापे बेटा दुनू मिलकर रह, लेकिन ओकरा हम औरत के घर में नहीं टिकऽ देबै। हम तोरे ला तऽ शादी विवाह केने छलियै ने, आ तोरे जब कोइ चीजके सुख नहि दे आ दुख दैत हेतौ तऽ हमरा फेर एकरा राखि कऽ कोन फायदा आ ककरा लए हम खटबै फेन? आँय, तू बजै नहि छै। हमर बेटा जे नहि बजै है, कुछ तऽ कारण है। हम खुद देखलिएगा कि माथा दबबै छल एकरासँ आ नहि कुछ है, बजै नहि है, तऽ हमरा जरूर लगे है मौगीके कुछ चाल है, हमरा शक बुझाइ है। लेकिन कोइ नहि, एक दिन आओर हम चेक कर ले, रंगे हाथ पकड़ैके हमरा एकरा कमसँ कम। ठीक छै। अच्छा नहि कोनो दिक्कत है, पढ़ल लिखल ठीक है। चाय लऽ कऽ अबै है तोर मम्मी। ठीक, हमहूँ चाहै छी तोरा पढ़ाइ लिखाइमे कोनो तरहके दिक्कत नहि आ कोनो व्यवस्थामे तोरा दिक्कत नहि होइ लिए छै। चाय। हमहूँ इएह चाहै छियै कि पढ़ि लिख के हमर बेटा कुछ बने। एकरा हम कहै छियै, अहाँ कमरो पर ध्यान नहि दियौ, एनी टाइम अहाँ पढ़ै पर ध्यान दियौ आ हम पढ़ायब अहाँके, हम मिल के पढ़ायब। एकरा हम पढ़ै ला बड्ड कहै छियै, ई अपने पढ़िते ने रहै, खेले पीछू पागल नहि रहै। नहि, हमर बौआ पढ़ैमे बड़ तेज है। ठीक ठीक, अच्छा कोई बात नहीं, अहाँ बच्चा पढ़ू है ना। बढ़िआँसँ, हम कनि किचनमे साफ कऽ लै छी। हाँ हाँ।